गिरिए ए राजा कहियो माहुर खाके मर जाई पियल ना छोड़ब त कुछ कर जाई। बात की भेल? हाँ, की भेल? माथ नचिए भौजी। माथ नचिए? की खलिए पिलिए? ये गैस आर बनि गेल की? किछु खलिए पिलिए की तऽ की होइया? आओर की होइया? पेट में दर्द होइया। पेट में दर्द होइया? बुझाइ छै गैस बनि गेलै। कहैत रहै छी अहाँके जे ये टाइम से ख्याल करू, मर्दबा लए नहि टेंशन लिअ एते, लेकिन ना, अहाँ तऽ हमर बात सुनै नहि छियै। भौजी, आँय? किछु चटक पटक खाइके मन होइया केना दूर। कथी? जी मिचराइया। जी मिचराइया? दैया के दैया गे, ई सब लक्षण तऽ पेट में बच्चा रहै छै तब औरत के होइ छै। याई, की भेल हन अहाँके? सही सही बोलू। देखू दाइ, किछो नहि। ओहिना हम दुनू प्राणी टेंशनसँ मरल जाइ छी अहाँके, है ने? बोलू, अहाँ जेहन लक्षण बता रहल छी ओ लक्षण तऽ ओहि औरतके रहै छै जे औरतके पेटमे बच्चा रहै छै। बोलू, बोलू हमरा। देखू, फेर हमर अथी नहि लिअ, नहि तऽ हमरा आक्रोश आयत तऽ हम उल्टा सीधा करि देब अहाँके। ई बोलू ने। बात एहन छी कि बाप रे बाप, तबाह भऽ गेलै। कनि खाय लए निकालू। कथीके बहस करै छियै? की भेलै? दई बारे दई बा। कथी दुनू बतिया रहल छी? रे मनसा रे, कोन मुँह लऽ कऽ चलबी आबै समाज में? ए, कथी भेलौ? यौ, कथी हेतै, कथी हेतै? की भेलै? एक तऽ एकर से छोड़ि कऽ आ दुआरि पर बैठा कर। ओहिके टेंशन छै तऽ हम बुझलियै तऽ अगर घरवला छोड़ि देलकै आ मरि गेलै, जरि गेलै जे, तऽ हियाँ तऽ आनलियै तऽ ठीक से तऽ है तऽ रहै रे दियौ। सरदुआ, से तक छोड़िए देलकौ आ तोरा माथ पर बैठा देलकौ, आ ई छुला छन जे छौ से दोसर छोरा मर्दावा सब चक्कर चलाबै आब छै। देख आ देख एक देख, पेट में लान से धिया जो पुता उठाबे छै। दिमाग खराब भऽ धिया गेल हन। पुता छौ पेट में रे सरदुआ। धिया हम पुता कथी है? ला लान लगेब? ओहो, साल कथी भर कहै से छै? रखने छियै से एगो गारि बात नहि देलियै। हैं? बहिन के पूछी तऽ। ठीके कहै छी भौजी। ठीके कहै है, दिमाग में गोबर कसल हो आय। एक तऽ इज्जत प्रतिष्ठा जे गबेला से तऽ गबेबे केला, सएह मरि गेलो आय। आ जेना तेना हम सोचलहुँ कि केनाहितो आनि के हम रखै छियौ, आ सेहो तू तेहन काम कहै छह कि भाई दिमाग खराब हमर भऽ गेल। गलती भऽ गेल। ये गलती है, ऐसा मरि जाए तारा जहर मार खा के। ये आँय? कम से कम एको बेर अपना बारे में नहीं सही, ओहि भाइयों के मुंह देख के सोचतियै ने जे कोन विपत्ति आपत्ति में हमर भाई हमरा सहारा बनल यऽ। बताबऽ। और एहन कर्म जे हम करै छी से हमरा भाई के जे अगर पता चलत तऽ की ओकरा दिल पर बीत ए, कोन को तोरा मतलब की कहियो सोच नहि अथी भेलो अलग? चाहै छियै जे भाइयो मरि जाय अहाँके हैन से? नहीं। मरि जाय हमहूँ। ओ हमरा कहने रही कि तोर घरवाला मरि गेलो तऽ तोरा अपना बउआ, लेकिन बादमे मुकरि गेलै। आब ये, बताबह, डरामा ये पर जब तक डरामा। छौरा मुनसा के छौरी मौगी के पटियाबै के रहै छै तऽ ओहिना सपना देखबैत रहै हे छै। मौगी, शांत है ना? रह, शांत रह, आ जब हल्ला नहि बुखार कर। काल भऽ जाइ छै ने हल्ला तऽ नहि कोइ कर। नहि केकरो अपनाबै छै। घर के जत घरे में रख, अभी हल्ला गुल्ला नहीं करी। गांव समाज में तो चुटकी लेत रहे है, अभी बर्दाश्त कर, दिमाग लगबे के, हल करे के। गे लेकिन ओहिना तू तो तऽ जे केला से सौंसे तऽ करबे गाँव केला। गुदुर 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 आँय? गुदुर लोक खिस्सा करे जे फलन माँ के बहिन दुआरि पर रहै छै, फलन माँ के बहिन एना एक छै। तो हम गलती केली कि तोरा यहाँ से उठा के हम लऽ एलियो, बुझी उहें रह देतियो तो जे जेना कर जाते एगो अलग बात रही हमरा लिए, बुझली ने? घर जा, घर जा, जाओ घर। नहीं तो मर जेता, बुझली ने? मरि जाउ, मरि जाउ लए तऽ कहै छियै, मरि जायत तऽ ओहो लोक कलङ्क देत जे भाय भौजाइ छलै, मारि देलकै बहिनके। सुनू ने, टेंशन नहि लिअ, किछु ने किछु उपाय तऽ लगबऽ पड़तै। उपाय तऽ लगबै, लेकिन शान्ति, ककरो कहिए के नहि। बहुत तोरा लग मौगी तौगी आबैत रहै, ई चर्चा कहो नहि चलैके चाही। दिमाग लगबै छी, बुझली ने? बुड़बक छियै हम जे हम अपना घरके खिधाउस लऽ कऽ दोसराके कहबै जे ताकि भरि रोड बैन पर बटने सोचै छलियै फिरतै। कोनो लड़का उड़का खोजि कऽ एकरा हम बियाह कऽ देबै, बियाह कऽ देबै, से तऽ ई अलगे एगो ड्रामा कऽ देलकै आँय। अच्छा, कोइ बात नहि, जाउ, शान्ति दिमाग से किछु ने किछु सोचो। हमर तऽ माथे नहि काज करै। भूख लागल छल, हम अपने खायमे चल निकल तऽ पहिले कनि खा ली। गोर हाथ धोइ छै, जो। जाइ छियै, कखन जेबै घरे? एते बेर भऽ गेलै, धूपो कतेक भऽ गेलै, देखियौ। कहाँ जाइ छियै? एते बेर भऽ गेलै। खेत पर गेल छलियै, जन छलै काका, बुझलखिन? हँ। तऽ ओहिठिन गेल छलियै तऽ कहलियै हन कि जब अङ्गनामे जेबै तहन ने खाना पीना बनेबै, केओ बनेनहार नहि ने छै, के हँ, ओ बात। बनेतै? बेटा ताहि बेटी शादी दुआरे केने नहि होबे अखन। ओएह ने, ई कतऽ धिया पुता तऽ पढ़ै लिखै छै तब ने बियाह दान हेतै। हम बुझलियै एम्हरे। कतऽ गेल छलखिन? चौक दिस एलियन के जाइ छलै आब घर दिस, देखले कुतरिया कटबै छलै मौसरी के। अच्छा। वएह गेल देखे ला गाड़ी वाला के। वएह देखै लागल लए है गेल क्या? हाँ, मौसरी हम थोड़े 5 कट्ठा पैक गेल है। हँ। तऽ हाथ से तऽ होइ नहि, आइ काल्हि सुकुमार भऽ गेलै सब है। हँ, तऽ ओ तऽ हेबे पहिले करे। लोक डंगा दै छलै, हम तऽ इहो से डंगा दै छलै पहिले। एगो बात बुझलखिन हँ? की? एहि गाममे की सब होइ छै से? की? आ ई कलुआ नहि छनि? हँ। ओकर बहिन जे छै। आ, ओकर घर मरि गेल है बहुत हँ, दिन तऽ पहिले। घरवला मरि गेलै ने। एते रखने है? अहीठिन रखने छै, तैयो ककरा दिन वाला बच्चा भऽ गेल छै। अरे बाप रे बाप, ई तऽ हँ, अनर्थ भऽ जेतै। अनर्थ भऽ जेतै। उल्टी तुल्टी सभटा करै छै, ओहि कलुआ मत्था कपार पीटै छै। कहत जे आइ काल्हि जे ककरो विधवो बहिन भऽ जेतै तऽ लोक अपन आनि कऽ रखतै अपना यहाँ? हैं, ई ककर ढीठ पेट करा कऽ एलै हन से पहिले कहौ तऽ, कतऽ मुँह काला करेलकै ई? ई तऽ जुलुम करतै, तऽ गाँवो में बदनामी भऽ गेलै। आब पूरा टोले जे है से गुदुस भऽ जेतै, काने बदनामी काने भेबे केलै, काने कान की भेलै कि भऽ गेल छै सौंसे। आब ई सब मर्द पुरुष छथिन, नहि बुझने छथिन, एम्हर सौंसे छिटा गेल छै बात, पूरा बीमारी फैला देने छै, बुझलखिन? एहन नहि छै कतौ जे बीमारी नहि छै फैलल। तऽ एकर तऽ कोनो विकल्पे रास्ता नहि। आब तऽ सब बुझि गेलै गुदुस, ओकरा तऽ ओकरा तऽ तरह तरह डाइवर्सन करवा दो, आ नहीं तऽ ओहन ओहन लड़की के तऽ काटि के गाड़ि दो घरे में। जहर दऽ दौ, आ जहर दऽ कऽ ओकरा मारि दौ, सबसँ नीक। सबसे नीक होते। बुझलखिन? तऽ गाँव कहतै जे रातिमे सुतल छलै, साँप काटि साँप लेलकै, काटि मरि लेलकै, गेलै। मरि गेलै। गाममे झाँपि तोपि कऽ चीनी ढारि कऽ जरा देतै ओहन ओहन लोकके। ओहन लोक तऽ सएह ने बुझलखिन? करतै। ई नाक कान कटबेला जे बात भऽ गेलै, आब ई तऽ ओकरा कलुआ के की बीततै, ओकरा वएह घर ने। वाले की बीततै? आँय, केना एक केना आदमी केलकै हन, आइ काल्हि ककरो समय ककर केहन होइ छै केओ नहि जनै छै। अगर एकटा केलकै हन, दोसर पर, तेसर पर, चारिम पर, ई भरि गाम ई फैल जेतन। नीक चीज के शौक सेहनता ककरो गाम में नहि लगतै, एहि गाँव आ में- खराब के सबके लगतै। एहि गाँव में शादी विवाह होना जल्दी मुश्किल है। ककरो बाप रे, ओहि गाँव के हेबे लड़की करतै। खराब है, तऽ? एना है, ओना है, बकचलन है, जल्दी शादी नहि? विवाह नहीं होते। एहन संस्कार के ही लड़की लड़का छै बाप एहि रे गाँव बाप, के ई तऽ से बड़ा कहत जुल्म पहिले कऽ रहल हन। ई कलुआ के कही हथिन भेंट ई होते ने बात। बस बुझलखिन? आ गुप्ते रह देखी, बेसी हाँ। हल्लो नहीं करियो। समाज में वएह ने गंदगी फैल जेतै अलग, आ गाँव मोहल्ला में लोग बुझते तऽ जल्दी गाँव में जे कुटमिता नहीं करते। वएह ने, ई केहन गंदा कोनी काम बड़का केलकै बात हन भऽ से गेलै, पहिले बहुत बड़ा कहू। बात भऽ गेलै। हैं? ताहि लऽ कऽ बात के बीच प्रचार नहि करबै, मिले है, समझाबै छै जे एहन दिन है, तोरा की विकल्प निकाले है, रास्ता सुनऽ की तऽ निकाले। कका, एगो चीज हम सब नहि प्रचार करबै, अपन बुझै छियै टोला पड़ोसाके लोक छियै, लेकिन ई दोसर जे टोलामे जे बात गेल हेतै तऽ लोक रखतै बाराबारी, ई सब कऽ लै छथिन तुरत्तेमे। आँय, हिनको ने बारि देतनि? हिनका सबके नहि बारतनि? बारि तऽ देबे करतै। जे आँय? आदमी जभिए पड़तै सबके बारि देतै। कोनो पूरा चीज दियादे होइ छनि तऽ कहै छथिन, हे फल्लाँके बारि दही, बारि फल्लाँके दही। ई चीज भेलै, ओकर फेकनाके बेटी जे भागि गेलै, आ ई सब जे की कहै छै अथी केलखिन तऽ ओकरा बारि देने रहथिन? भोजमे आबऽ देलखिन खाय लए? सभा जे भोज भेल रहन से? नहि, काटि देलकै रहए ओकरा। आँय? काटि देलकै रहए। काटि देलकै तऽ ताना हेतै, आ हिनका रहऽ देतनि? हिनको नहि रहऽ सबके अच्छा रहऽ ठीक छै, देतनि की जाउ ने? देखै छियै केना की आँय? होइ एकरा। हँ, तऽ एहि चीजके निदान जा छियै। बाप रे, धूपो हो गेलै। काले भैया हो। हाँ बुआ, की हाल चाल? ठीके रहतै अपन। कहाँ सुना से बन। इधर कहाँ से? अरे कनि हम खेती जाइ छलहुँ, ट्रैक्टर वाला खेत जोति रहलै तऽ ओकरे हम देखे जाइ छी कि खेत जोतैले कि नहि जोतैले। ओ, नहीं नहीं, वो सब देखना जरूरी है। अहो, तोरा एगो बात कहने छलहुँ, अभी तक तू हमर काम कैला? आँय? कोन एक महीना हो गेलो। अच्छा। माने खोल के कही हो अपना बारे में, जे बियाह के बारे में जे कहला छल कि हाँ, हम बुझि अपन गेलियै, बुझि गेलियै। साली से करवा देबा, तऽ तोरे अंदेशा कि भैया कहिया कहते, कहिया कहते। रे बौआ, की कहै छै, करबे तियो तऽ जरूर है, बुझली? तऽ ई एगो मैटर गड़बड़ा गेलै हन, बुझली? कथी घरेमे मैटर दिक्कत गड़बड़ा? भऽ गेलै। माने हमरे शादी के बारे में तोरा मैटरे गड़बड़ा है ना? मैटर की गड़बड़ेतै? हमर बहिन नहि छलो जे विधवा भऽ गेल है। अरे अच्छा, ला, ला, लाली दीदी। हाँ हाँ, तऽ ओ आयल है ने, तऽ हियाँ की कहियो ऊँच नीच कुछ कऽ लेलकै हन, जकरा पेटमे बच्चा है, बुझलियै? अब कहाँ से- बच्चा हो? हाँ, अब कोन लड़का है नामो नहि बतेलक, कहे छोड़ि देलकै। बे, ई तऽ पूरा गांव में नाम कटवा देतो, माने बदनाम करवा देतो। सुन न, हम चाहै छी कि नाम बदनाम नहि होय, आ तोरो शादी ब्याह करही के हो। शादी तऽ हमरा करिए के, मम्मियो के कहने छै, पप्पो सब लड़की खोजि रहल है, आ तू कहने छला तऽ हम कहले कि कालू नहि तऽ भैया सुन खोजि न, रहल है। खोजे उजे के टेंशन दूर कर। हम एगो दिमाग की लगलियै हन। कोन तोरा दिमाग तऽ लग- शादिये करबाक हो ना? तऽ हमरा शादी तऽ हमरा करिए के, बताबऽ ना चल। तऽ हमरा बहिने से शादी कऽ लेने से बढ़िया। हे, सनक गेला भैया हो? आँय? हम बुझे छै तू सनक गेला? आँय? रे, सनके वाला बात नहीं है, मतलब कभी प्यार एक तऽ मोहब्बत- तोहर बहिन है, ऊपर से तो कोन कुकर में पैर हम भेजल? अरे तऽ ई तोरे ने तैं खोलि के हम बतेलियौ हन, तोरे ने पता हो। शादी कऽ लेबही अभी नहि, मतलब शादी अभी कऽ के चलि जो, आ एक एक दू साल बाद जब मैटर खतम भऽ जेतै ने तऽ बोला लेबो तोरा। माने तू हमरा एते बुड़बक समझ लेलू ना? बुड़बक समझ लेलू? ई बुड़बक कि वाला हम बात लेके नहि। भाग जइया, माने 2 साल के बाद आइए, हमरा माय बाप रहे देते हो? हम सपोर्ट करबो ना, कहे के प्यार सपोर्ट करे छलियै, एना करे छलियै, बुझलियै? प्यार करे चल, ऊ ओकर उम्र देखता, हमर उम्र देखता। अरे, एहिमे उमर की करते? एके तो कनि वएह हेर फेर है, इएह ने दिक्कत है। भैया नहीं रहता तऽ हम जे नहीं से कह देती। आब दे देखी रे, हम अपना जान के कहलियै, तू वएह बात तू हमरा कहल छल साली से करवा देबे, तऽ नहीं साली है तब साली के सहेली सब होता ओकरो से करवा शादी दा। तोरा शादी करबाक हो ना? हाँ, शादी तऽ करे के। शादी तऽ कहि रहल छियौ। हाँ, नहीं नहीं, कनि केना सोच कऽ लेबै, हमर माय बाप रखते हो। रे माय बाप के टेंशन छोड़ ना, तू कहे हम प्यार करे छलियै, एना एना भऽ गेलै आ हम लऽ के भागि गेलियै, गाँव घर ककरो हम पता ही नहीं लगे। हमर दिल आयल छलै तोरा साली पर, समझला? आब की कहियौ, आब एहन मैटर भऽ गेलै तऽ कम से कम हमरो बारेमे तऽ सोच। आँय रे, गाँवके इज्जत है तऽ इज्जत तोरो भेलौ ने? आँय? इज्जत तऽ हमरो होलै कि गाँवके बदनामिए हो रहल है, मगर हमरा जे माय बाप नहीं रखते से हैं? हम मान हम मना लेबो, बुझलही? हम कहि देबै एना एना बात है। हाँ, जे तऽ एना पूरा हो। रिक्स तोहर तोहर तो तब हम मानबो हम। रिक्स तऽ उठेबे करबो। और एगो बात है, कनि हम पहिले घरमे सब चीज क्लियर कट कऽ लै छियौ, पता कऽ लै छियै, अब भी नहि एना करैके, बुझलही? आ तब हम तोरा बोलबाके जे है एना हम करबा। अच्छा ठीक है, तब हमरा बोला लिया घर पर आ सब चीज बताइया, मगर हमरा माय के कानो खान नहीं पता है, नहीं तो पता ना कि घर से निकाल दे। अच्छा बुआ, नहीं हम साफे नहीं पता चले तो अखन ठीक है, जेना करे। ठीक। रे बाप, गाममे तेहन काण्ड केलकै हन तऽ गन्दा कऽ कऽ राखि देलकै सौंसे। देखियौ की करै छियै गिलास लऽ कऽ? नहि, पानि पी कऽ अथी कऽ कऽ राखि देलखिन, चाय पी कऽ कहलखिन धो दै छी सब बर्तन धुआल रहै छै तऽ कोइ केनहु से आबै छै, घोट पानि पी लै हँ छै। भऽ गेलै खाना पीना? की खैबै खाना पीना, बुझलियै ये काजसँ फुर्सत नहि होइ छै। से तऽ छेबे करै, अपना कामसँ लोकके फुर्सत नहिए रहै छै, तैयो तऽ लोक खेतै पीतै नहि तऽ शरीर कथी पर रहतै से पहिले कहू। बैठतै हँ, जे खेतै पीतै जे नहि तऽ शरीर लोकके कथी पर रहतै? हूँ जानिते छथिन, घरके स्थिति देखते छथिन, कहै छै साउस ने ननैद घर अपने आनन्द छै। हँ, कोइ करनाहर धरनाहर छै ने, शेर से के दू बेकैत छी। करब तऽ ओहिना अपने, घरवला नहि के करब तऽ अपने। हँ। अकेला वाला के तऽ इएह भऽ जाइ भऽ की जाइ छै। कहै छी। तही एगो बात सुनली हन, कहलियै जाइ छी कनिया पूछै लए, सही छै कि गलत छै? कथी? अब ई बजैत तऽ कनि शर्मो लगै है, बुझलियै ने? कहथिन ने, कोन बात? कोइ किछु कहलकनि हमरा तऽ की? हिनका अहाँ दिया कनिया लोक की कहतै से कहू ने। लाली बुआ दिया सुनलियै हन जे कहाँदन पेटमे बच्चा छनि, उल्टी पुल्टी करै छथिन, से कहू तऽ पहिले। ये दीदी, ये की कहूँ, ये न कटौनिया तऽ नाक कटेबे कैलक है ने। पूरा पता नहि गाम कटा कतऽसँ- लेलक नाक। कतऽसँ ढीर पेट करा कऽ एलै से। वएह ने, घरवला तऽ हुनकर कहिया ने मरि गेलनि। आँय, ई तऽ सब बुझाइ बुझै छै। छै। माय फोन केलकै की, रुकू, अथी की कहै छै, ये दीदी, ये दीदी, ये दीदी, ये न कटौनिया तऽ नाक कटाइए देलकै, बुझलियै? मोन तऽ होइए कि कोन नदी पोखरिमे जाकऽ डूबि धसि जाउ दुनू प्राणी, कि फसरी लगा लऊँ। ओकरा टेंशनसँ आब बुझाइए हमरा दुनू प्राणीके जीनाइ दुर्लभ भेल यऽ, बुझलियै? घरके इज्जत छै। अहाँ तऽ दुःख सुखमे सब दिन अबै छी कि जाइ छी कि हाय, बुढ़बा बुढ़िया जे जित्ता रहिते रहए तऽ ई दिन जे देखते रहए तऽ की होइते रहए की नहि एकरा देखियौ सबके। दुःख सुखके तऽ ई जे छी से तऽ छेबे करी, से पहिले कहू। अपन दियादवला बात छै, आँय, दोसर तेसरवला बात रहितै तऽ एगो बात। आ ई आइ तक अपना यहाँ ई सब कतहु भेल छै? ई कुल खानदानके जे दाग लगेलकै नकटी कटौनिया, ई की केलकै से पहिले कहू। जब एकरा ओहन आँय? मोनमे रहै वएह ने। तऽ ई हमरा कलेमा छै कहिते। आँय? चाहे अहीं छलियै भौजी तऽ अहीं से पूछा ककरो कऽ कहिते कहितै रहै अपन। जे भौजी एना आँय? दिन छै राति छै, लोक बियाह कम दान से कऽ कम दैतै। कऽ दितै रहै। आँय? आँय? अपन जैतै आइ अपना घरमे बुझियौ ई रहितै। दूर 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 आँय? दूर चारू दुनिया होइ छै, की कहतै लोक? लोक एके बेर ने सुन कनिया, लोक एके बेर ने कहितै जे हँ दोसर बियाह कऽ ले, कऽ ले। आँय? ई तऽ नहि कहितै जे ढील पेट ककर वाला छी, अनेरुआ छै कि झनेरुआ छै कि ककर छै। ई भरि गाम कलंक तऽ नहि होइतै? आँय, से कहू पहिले। केकरो लग बजथिन नहि, इज्जत वाला। केहन बात कहै छी, हम तऽ कतहु नहि बाजब, लेकिन कनिया आइ अपना टोलासँ दोसरो टोला, तेसरो टोला सौंसे हल्ला भेल। एगो चीज बुझै छियै, आब ककरो जेहन दिन दुनिया, भगवान एहन करथुन नहि ककरो दिन जे लोक माय बापके कपार पर आबि कऽ बैसै, बुझलियै ने? दू ठीनके सब रहै, एक ठीनके कोइ नहि होइ। लोक तें दुआरे बेटी जाटी से एते डराइत रहै छै। आ की कहै छै, काल्हि भने दोसरो के बेटी कऽ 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 चलि औतै तऽ ओकरो बेटी कऽ कऽ तऽ भरि गाम एहने एनाहिते कांड होइते हेतै। रहै से पहिले छै, बीमारी तऽ होइते सौंसे रहै छै। फैलतै ने। अहाँ देखने आँय? हम, हमरा देखने हमरा अहाँ। देखने अहाँ, से पहिले कहू। अभी के समय जे आँय? छै खाली देखौंसी पर चलै छै। नहि चलै छै। देखौंसी पर से चलै कहू ने छै। पहिले। लेकिन केकरा कहिए, कहै वाला बात छै। अखन जे ओकरा किछु कहबै तऽ लोक कहतै की है, ननैद कपार पर रहै छै भाय भौजाइ के ने, ताहि दुआरे मौगी धूर कनिया, लगबै हम छै, ई मौगी कहै एना छी, करै छै। सुनू ने। आँय? एकरा अथी कऽ कऽ भरि गाम लोक तऽ बुझनहिए यए, एकरा खलास करबा दिअ, नहि तऽ ओकरा जहर माहुर दऽ कऽ मारि दिअ आ कहबै रातिमे साँप काटि लेलकै, मरि गेलै आ राति नहि ये जरा दीदी। धरा देतै, बुझलियै? ये दीदी, एहिसँ मारि तऽ नीक नहिए सात कलंकसँ एक कलंक कनिया निकालि तऽ पुछियौ जे ककर वाला छियौ, ओकरा संगे एकरा विदा नहि नहि, मारबै तऽ बुझलियै? नहि, मारबै तऽ नहि, एहि दुआरे मनुष्य छियै, दुनियामे तऽ दुख जे मनुष्य कलंक छियै हमरा लागै कनिया, के छलै से सुनू तऽ लागि पहिले, गेल। मनुष्य छियै अहाँ, बड़ नीक बात कहलियै, लेकिन ई कलंक जे एहनो कलंक लोक एकरा करै बच्चा छै। हटा दै एहि छै। कुकर्मी से बढ़ि कऽ दुनिया में केओ भेलै? आइ के लऽके राखब तऽ काल्हि भने ई फेर करत। नहि, एकर नहि। मन चसकि गेलै, एकरा जी चसकि बच्चा गेलै। हटा बता कनिया। दै छियै। बुझलियै ना औका होय बौका होय आँय? जेहन होय हँ जे मिलतै तकरा से कऽ कऽ आ चाहे जकर वाला पेट हेतै हँ तकरा से तऽ कऽ वएह कऽ ओकरे वाला ओकरे संगे निकालू बुझलियै ना ठीक छै। हम जाइ छी कनिया घरे काज छै हम इएह ठीक छै, कहै लए ठीक अहाँके आयल छलहुँ आ हम नहि कहै लए आयल हन 10 आदमी कहै लए आयल ई बात अब की बुझलियै करब ना हमरा घर में आगि हँ लागल जे तऽ 10 लोक आदमी पानि कहै लए आयल ई बात जाइ बेटा कालू हँ काका कहाँ दल फड़ल की धर फैल जाइ छै कनि ओनी जाइ छै कनि काम है अरे की सब सुनै छियै हमरा तऽ समझ से बाहर कुछ कुछ सुनै की छियै सुनल की सुनल आँख चकाइ छै हम जेना नहि जानै छियै की जानै छ खोलि के कब हाथ बोरा का तब ने बुझबै अरे तोर जे बहिन हो मसुमती ओ तऽ आब की करियै हो हमरा तऽ दिमागे काम नहि करे उएह लए तऽ घरमे झगड़ा लड़ाइ होइ है हरदम अरे हम सुनलियै हमहूँ जे है से बुझी कि टेंशन भऽ गेलै देखऽ तऽ भाई केहन कहै छलै पढ़ल लिखल ओ, लड़की एक छलै तऽ जेना तेना एकरा शादी केने शादी रहियै, से केलियै। तऽ पता है हम्म। पति मरि गेलै किन्तु हम कहलियै आब हुआँ से रहै छै सास ससुर मारै पीटै छलै तऽ आनि देलियै आब यहाँ आनि के छौड़ी एहन कुकर्म कऽ लेलकै बड़ा आ नहि बतबे है नहि कुछो तऽ आब हम एक चारा कोनो निकलिए नहि तोरा रहल एहन भाय तऽ मिलनाइ मुश्किल है ओकरा बुझि गेलही एते कुछ रहते हुए ओकरा आनि के रखलही मान सम्मान बचा के रह खो पी आराम से तक हम सोचै छलियै कि गाँव घरमे कोइ नहि बुझै लेकिन गुद गुद होइत होइत बुझल सौंसे गाँव प्रचारे भऽ गेल बुझलह लेकिन कोइ उपाय निकालि रहल छलै बुझलह ओकरा कोनो हम सोचै छियै शादी बियाह कहीं कऽ दी झाँपे तोपिके वएह बढ़िआँ गाँव समाजके लोक सब कोइ कुछ कहबो अगर करता हँ तऽ कहियक ठीके तऽ भेलै तेँ तू अकेले मिल गेली तेँ ई बातके पुछलियौ बुझलिही हँ। नहि होतै झाँपि तोपि के कऽ ओकरा कोनो रुपटा हटा वएह विचारमे बुझलिही छी झंझट बुझलह खत्म कर हँ। नहीं तऽ दिन पर दिन जब ही ओकरा अथी होतै आओर प्रचार होतै आओर तो लोग दुखतो दिक्कत भऽ जेतै ने हो आब दिक्कत की एक तऽ जाइतो से ओनाहितो बाहर चलल नहि जाइ छल आओर चलल जायत ओनामे जाइतो से बाहर देतो अलग कहतो कहते गाँवे से निकल सब गाँव मिलके तब की करबिही कोइ ठीक नहि हैं? एना होइए सकै है ना बुझलिही ते लऽ के जते जल्दी भऽ सके हम्म। एकर कोई विकल्प कोई रास्ता निकाल आ एकरा हम खत्म लगा कर रहल छियै झंझट के। काका दिमाग लगबै छियै बुझल है ठीक है गाममे काण्ड सब होइ छै यौ बौआ यौ कथी भेल काकी यौ कथी हैत हमरा आँय यौ सुनै छी जे कहाँ दिन कलुआके जे बहिन ई ढीर पेट केने छै हाँ ललिया तकरासँ सुनै छी कहाँ दिन अहाँके बियाह है काकी अहाँ कऽ सनकि लेलकै। गेलै की यौ हम सने गेलहुँ हन भाय, सब कहैया जे फचके से बियाह हेतै है अहाँ गलती भेल सुने में कलुआ सुनियौ। भैया कलुआ भैया कहने छलै हाँ। मगर ओ अपना साली से करवावे के फेरा में छलै साली से हाँ करवा साली के देबै। बात भेल छलै कि तऽ ई आब ई कांड हो गेलै तऽ आब अभी शादी हमरा करेबे नहि करतै तऽ साली के बारे में कहने छलै अहाँके के कहलक कि ओकर बहिन के बारे में यौ सब की कहै छै कहै जा मने एगो हमर बदनामी करे लगलै अरे बदनामी नहि कर रहलहुँ अहाँ तऽ सब बुझै छियै जे ओकरा धिया पुता पेट में छै ओ तऽ हमहूँ जानै छी से पहिले कहू पूरा गाँव में आ तहन प्रचार। एहि कुकर्मी अपकर्मी से कहैया माने एते हमरा बुड़बक समझ लेली कि बुझलियै? माने धिया पुता वाला से हम शादी कऽ लेबै ने वएह ने हमरा सबके तऽ आश्चर्य लगलै जे केना अहाँ मतलब ओकरा से बियाह आ साली करबै। लेल कहने तऽ बहु छलै। माय लागत अहाँके एगो आँय? एगो हाँ तो बहिन लगतै ना आ एगो साली है तो वह कहलकै कि हम एगो बच्चा है साली हम तोरा करवा दै छियै तऽ हाँ। अभी हो गेलै कांड अब हमर शादी अभी होबे नहि करतै अच्छा तऽ पूरा गाँव में ढिंढोरा पीट रहल छै कि हम कर लेबै शादी ना हँ सब कहैया जे की कहै छै फुचका ओकरा बहिने से बियाह करतै बुझलियै हम माथा कहलियै हन जे खराब। हमरा भेटथिन फुचका बुआ तऽ एक तऽ हम हमरा पुछबै। शादी नहि होया अगुआ सब आबे है तब तोड़वा दे है गाँव वाला सब आ ऊपर से आरो बदनामी हमरा ठोक यौ कहै छी अगुआ सब अबैया तोड़वा देला अगुआ सब किया तोड़वा देला कमेबै तोड़वा खटेबै नहि देलक हफ्ते नीक अगले हफ्ता आयल छल हमर ओहो तोड़वा देलक अरे सुनू नीक लड़का रहतै हुनरगर रहतै तऽ किया ने बेटी तऽ वाला बियाह अहाँके कथी करतै लागे यौ? कि हम चोर बनल आँय? छियै आँय? तऽ चोर कमाइ नहि बनल छियै सुनू चोर बनल नहि छियै गाम घरमे नीक व्यवस्था से रहबै तखन ने लोक बियाह हुअ देत आ हैया सुनियौ ककर खेती ककर गया कोन चार बाबा रोमा जा कतौ भेलै आ नाम सब की अहाँके बोलै छियै अहाँ कहैया। काकी से कहू माने हम पहिले। केकर चोरी कऽ आँय? लेलियै केकर छिन तऽ हम तऽ नहि कहै छी जे अहाँके चोरी केलहुँ हन लेकिन तऽ जे कहै बात छियै भऽ नीक रहल लड़का, छै से माने हम अहाँ नीक सबके नीको लड़का। बात कहैया तऽ खराबे लगैया बुझलियै ने ओ बात अहाँ अपने बुझू तऽ खराब नहि लागत हँ नीको ओ बात ऊपर से कहै छी तऽ बदनामी खराबे करत। लगैया बदनाम जाब, जाब। करैया अरे वाह, केहन तो तऽ दिमाग लगेलियै आब देखियौ काल कनटा खटे है कि नहि दिमाग के कहाँ गेलियै देख देख घरे में है हियाँ हमरा फटै है आ ई घर में सुतैया करै छल जा सुतल कहाँ रहियै यौ कथी करै छलियै ओ हमर मंगलसूत्र नहि मिलै छै ओकरे ढूँढै छलियै खोजैत रहू टेंशन दूर केलियै बुझलियै दिमाग लगा लेलियै की भेलै कहू छोरी जे एहन ओहन कांड केलकै एकरा से कोई बियाह करती ते आ चाहे कोई करते के करतै मानि कऽ चलू अनकर ढीर पेट लऽ कऽ के अपना माथा पर थोपऽ चाहतै हैं फुचका नहि छल वएह छोरा हमरा कहने छलै साली दऽ कि बियाह करा दऽ छोरा कनि शादी ओनाहितो नहि होइ छलै तऽ हम एना एना सब रङ्गके बात कहलियै कि हमर बहिन एना एना ऊँच नीच कऽ लेने है जे ओकरे से कऽ ले पहिले तऽ छोरा मानबे नहि करै आ बाप मायके डरसँ कहै नहि नहि लेकिन हम कहलियै हम जिम्मा लै छियौ जे गारंटी दै छियौ तू शादी कऽ के चलि जो आ तकर बाद एक दू सालमे आबि जइहे तोरा माय बापके हम मना लेबो। छोड़ा के हम कहलियन जहाँ घड़ी नहीं छोरी गेलै कतऽ? घर में छै। बोलाओ, जेतै कनि कतऽ, पूछ लै सुता के रखने छी। ई नहि कि ओहो में छै। नौटंकी कऽ दे, महारानी, नौटंकी कऽ दे। महारानी उठ के ना, नौटंकी करतै तऽ चूड़ देबै, लोरही चूड़ देबै। टेंशन आब लोग पर हंसतै तऽ हंस। टेंशन पर टेंशन है दऽ ना? दे है। देखै छी तऽ मूड गरम हो जाए। कथी करबै, कथी करबै? मारे शादी वाला बियाह चीज कऽ देबै मारि तऽ रहबी देबै ना ठीक से? ओकरा आँय? से कथी लए अहाँ पूछै छी जे ओ रहतै गे शादी बियाह के बाद जब एहन कऽ सके है तऽ कोई ठीक है? ना आँय? एकरा सीधे सिनरा कऽ एहि दुआरि से हम विदाह कऽ देबै, तकर बाद ई मरौ खपौ कतौ जाउ, हमरा एकरा नहि। कोई नाता रिश्ता नहि। ओहि छोड़ा के हम है अथी ना? केलिए हन, वादा केलिए हन कि एहन ऊँच नीच नहि होतै, शादी करबा हेलो दै छी भैया, गाँव हाँ। के। हैया आबि गेल छै। अरे बेटा गेल छै। हाँ बौआ, गोर लग। ओकरे से शादी कराबै छै। तू चलि जो दिल्ली, रहबै मामा जहाँ रहे है तहाँ रहिए दू दुनू। हो भैया, हम चोरा के एलिया हम। रे बौआ, भने सही टाइम पर अयला हन। सुन लेट सुन, नहीं जब कर, चोरा लेट के अयली है ना तऽ हम सब एगो चीज बात बा- कहै छी, माने सब चीज सम्हारे पड़ता मम्मी पापा के। बौआ, सब सेट कऽ दे। हम मामा से बात कऽ लेने छियै, दिल्ली में है, सब एड्रेस सब हम लिख के दऽ दै छियै। तोरे कहे पर हम सुनू कह ना, रहल छी, नहि सुनू तऽ हम ना, नहि एड्रेस कहब। ये बौआ, अहाँ टेंशन नहीं, बियाह कऽ लिअ। हमरा तऽ डर भैया के होइया। संग धरा दै छी है ना, अहाँके दिल्ली पहुँचा देत, सब चीज ओतऽ सेटिंग कऽ देत, अहाँ दुनू प्राणी कमाएम खाएब। सेहो ठीक रहतै। बाद में अहाँ एबै ना तऽ जे जेना हेतै से। बहस नहीं ना कि मम्मी करू। है ना कि हमर मम्मी के है। अब हँ, अब पहिले लिअ, पहिले लिअ, दियौ एने एने। जहाँ कहबै तहाँ करतै शादी कर। चल। तोरा ई